हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ भाँटाके तरकारी बनबऽवला छी, बैगनके सब्जी, जे बहुत बढ़िआँ बनत। आओर यदि बनेबै तऽ बिल्कुल माछ जेना बनबै छियै ने, बिल्कुल ओनाही बनत आओर ओनाही टेस्टो आयत। तऽ चलू, बनबैके लेल सबसँ पहिले बैगन जे छै से बिल्कुल सॉफ्टवला लेब, जेनाकि हम दबाके देखा रहल छी ने, एनाही बैगन लेब आ एकरा चीर लै छियै बीचसँ। एकरा काटि कऽ देखियौ, ताकि एहिमे कोनो कीड़ा रहै छै बैगनमे, सेहो नहि हुए। आओर एनाही कऽ कऽ चीरा लगा लिअ, ताकि एहिमे जे छै मसाला सेहो एब्जॉर्ब भऽ जाय। बैगन जखन किनबै ने, तखन जे छै से ओहिमे बीज देख कऽ लेब जे बीज नहि हुए बैगनमे, तऽ ओ बहुत बढ़िआँ होइ छै सॉफ्ट बैगन। आ छोट छोट लेब। यदि जे बैगन नमहर हुए, जेनाकि एकटा ई नमहर बैगन छै ने, तऽ एकरा जे छै से दू पार्टमे काटि देबै आओर ओकर बाद जे छै तकर बाद चीरा लगेबै, ताकि बहुत नमहर पीस नहि बनै। तऽ एहि तरीकासँ काटि लेब आ एकरो जे छै से बीचमे एनाही कऽ कऽ चीरा लगा दै छियै। एहिमे मसाला जखन बनेबै तऽ मसाला एहिके अन्दर आबि जेतै, ताहि दुआरे। आओर एहिमे कीड़ा सेहो चेक भऽ जेतै जे एहिमे कोनो कीड़ा छेबो करै, ताहि दुआरे। आओर जे छै, आब चलू, एहिमे लहसनके जे छै से ओकरा पीस कऽ रखने छलियै आधा चम्मच, आधा चम्मच हल्दी से दऽ दियौ। एक चौथाइ चम्मच जे छै से निमक दऽ दियौ। निमक अपना स्वादेके हिसाबसँ देब, कनि हल्का देबै नमक, ताकि हम जखन एहिमे रसमे देबै ने, तकर बाद जे छै से एहिमे नमक बढ़िआँ जकाँ आबि जेतै। तऽ बिल्कुल हल्का नमक देबै एहिमे। ओहिके बाद जे छै से एकरा पूरा मिक्स कऽ दियौ, बढ़िआँ जकाँ मिला दियौ, ताकि एहिके अन्दर जे छै से ई लहसुन हल्दी सब छै से एहिके अन्दर एब्जॉर्ब भऽ जाय। आब जे छै से एकर मसाला तैयार कऽ लै छी। बिल्कुल एनाही कऽ कऽ लिपटा कऽ राखि दियौ। आब मसाला तैयार कऽ लै छी। मसालामे सबसँ पहिले ने दूटा टमाटर लेलहुँ यऽ आओर ओहिके बाद जे छै एकरा पीस लिअ। देखियौ, बैगन जेना लेबै ने, ताहिके हिसाबसँ, जेनाकि हम 250 ग्राम लगभग बैगन लेलहुँ हन, तऽ ओहिमे दूटा टमाटर देलियै। एकरा पीस कऽ राखि लिअ। आब जे छै से आब प्याज पीसै छी। प्याजो जे छै से मीडियम साइजके दूटा प्याज पीस लिअ। मिरचाइ हम 2 से 3 टा देलहुँ यऽ कचका मिरचाइ। अहाँके अपना हिसाबसँ लऽ सकै छी, अहाँ 4 5 लऽ सकै छी, जेना खाइत हैब तीखा। ओहिके बाद से प्याजो पीस कऽ लऽ एलियै। दुनूके अलग अलग पिसबाक छलै, प्याजके आओर टमाटरके। आब जे छै से एक चम्मच राइ जे छै से राइके एकरा पीस लै छियै, राइके पाउडर बना लै छियै। ओना अहाँ पानिओ दऽ कऽ पीस सकै छी। एक चम्मचसँ बेसी राइके पाउडर नहि देबाक छै, नहि तऽ खराब भऽ जाइ छै मसाला। तऽ एकरा पीस कऽ निकालि लेलहुँ यऽ। आब जे छै से एकरा पीस कऽ लऽ लेलहुँ यऽ पाउडरके। आ अहाँ जे छै से अहाँ पानिओ दऽ कऽ एकरा सिलबट्टापर पीस सकै छी। आओर पाउडर बहुत बढ़िआँ जकाँ बनि गेल। आब चलै छी गैसके तरफ। ओहिमे जे छै से सरसोके तेल देलहुँ हन। अहाँ अपनेके जे तेल यूज करैत हैब, ई कऽ सकै छी। ओना सरसोके तेलमे फ्राइ करबै ने, तऽ बहुत बढ़िआँ टेस्ट हैत। आओर सभके एनाही कऽ कऽ, जेना बैगनके एखन हम एहिमे राखि रहल छियै फ्राइ करै लए, बिल्कुल एही तरीकासँ फ्राइ करब। मीडियम आँच पर फ्राइ करब, ताकि जलै नहि। आओर सभके आरामसँ उल्टा दियौ। धीरे धीरे उल्टेबै, ताकि ई जे छै से एहिमे मसाला जे एब्जॉर्ब भेल रहै छै, जे लहसुन पेस्ट घुस रहै छै एहिमे लागल, से सब निकलि नहि जाय, ताहि दुआरे। ओहिके बाद छै एकरा उल्टा पुल्टा कऽ ब्राउन कऽ कऽ निकालि लिअ। बहुत नहि जलायब एकरा, हल्का हल्का। ई ओनाही पाकि जाइ छै, सीझ जाइ छै। तऽ हल्का हल्का एकरा ब्राउन कऽ कऽ निकालि लेब। ई भऽ गेलैए, आब हम निकालि कऽ देखबै छी। लगभग 3 से 4 मिनटमे भऽ जाइ छै। अपनेके जेना हुए, जेना आँच देबै, ताहिके हिसाबसँ बनिके तैयार भऽ जायत, लेकिन एही तरीकासँ बना कऽ तैयार कऽ लेब। आब जे छै से ई भऽ गेलैए। आब तेल कनि निकालि लै छी, किया तेल बेसी बुझा रहल यऽ। अपनेके तेल यदि खाइत हैब, तऽ अहाँ यूज कऽ सकै छी। ओना तेल जँ बादमे लागतै, तऽ ओहो दऽ सक देबै, लेकिन अखन फिलहाल निकालि लेलहुँ हेँ। एहिमे एक चौथाइ चम्मच राइ दऽ दियौ, एक चौथाइ चम्मच जीरा दऽ दै छियै। आ आब जे छै से एकटा सूखल मिरचाइ दऽ देलियै, एकटा तेजपत्ता दऽ देलियै। ओहिके बाद छै एकरा ब्राउन कऽ लै छियै। जखन राइ जीरा चटकि जेतै ने, ब्राउन भऽ जायत ने, तकर बाद जे छै से एहिमे प्याजके पेस्ट दऽ दै छियै। प्याज जे पीस कऽ अनने छलियै, ओ दऽ दै छियै। 250 ग्राम बैगनके लेल ने दूटा मीडियम साइजके प्याज आओर दूटा मीडियम साइजके टमाटर पीसलियै। तऽ बहुत बढ़िआँ मसाला तैयार भेलै। तऽ ओहिके हिसाबसँ अपनेके लेल, यदि जेना क्वान्टिटी बैगनके बढ़ेबै, ताहिके हिसाबसँ अहाँ प्याज आओर टमाटर सेहो बढ़ा सकै छी। एहिमे जे छै धनिया पाउडर एक चम्मच दऽ देलियै आ आधा चम्मच लाल मिरचाइ पाउडर, आओर ई हल्दी पाउडर छै आधा चम्मच, आओर नमक अपना स्वादके हिसाबसँ देब, जेना नमक खाइत हैब। एकरा छै से भूजि लै छी मसालाके। मसाला भूजऽके लेल ने बिल्कुल आँचके जे छै से बिल्कुल लो कऽ कऽ राखब ताकि जलै नहि मसाला। सबके मिला लेलियै। आब जे छै से एहिमे टमाटर पेस्ट दऽ दै छियै ताकि मसालाके सङ्गे सङ्गे इहो भुजाइत रहए, टमाटर आओर मसाला सब सङ्गे सङ्गे भुजाइत रहए। आ ओहिके बाद जे छै से एकरा पूरा पूरा चला लै छियै आ बहुत सुन्दर कलर लागि रहल यऽ आओर टेस्टो बहुत बढ़िआँ हैत। अहाँ एक बेर बना कऽ ट्राइ जरूर करब आओर ई यदि नीक लागए रेसिपी तऽ अपनेके लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब ताकि एहन वीडियो जे छै से मैथिलीमे आबैत रहत अपनेके लग। एकरा झाँपि कऽ लगभग 4-5 मिनटके लेल छोड़ि देलियै मीडियम बिल्कुल लो फ्लेमपर ताकि मसाला जलै नहि। ओकरा चला कऽ देखै छियै भऽ गेलैए। एहिमे जे छै से कनि आओर तेल हमरा बुझा रहल यऽ जे देनाइ जरूरी छै। यदि तेल अपनेके जरूरी नहि बुझायत तऽ अपने तेल नहि यूज करऽ चाहैत हैब तऽ अपने कनि पानि दऽ देबै तऽ बिल्कुल मसाला जे छै से बढ़िआँ जकाँ भुजा जायत। हम कनि उएह तेल जे निकालने छलियै उएह दऽ दै छियै। मसालाके कलरो बहुत बढ़िआँ लागि रहल यऽ आओर अपनेके एक बेर बना कऽ जरूर देखब। आब जे छै से एहिमे जे राइके हम राखने छलहुँ एकरा पीस कऽ ओ 1 चम्मच डालै छी। देखियौ राइ जे छै से जखन मसाला बिल्कुल फ्राइ भऽ जायत ने तकर बाद जे छै से गोटके पाउडर देबै, जखन बिल्कुल फ्राइ भऽ जायत तकर बाद। किया तऽ गोटके पाउडर देलाके बाद ने एकरा बेसी भूजऽके नहि छै, लगभग 1 मिनटके अन्दर एहिमे पानि देबऽके रहै छै, नहि तऽ खराब भऽ जायत, मसाला जे छै से तीत बुझाए लागत। तऽ ताहि दुआरे जे छै से राइ पाउडर देलाके बाद अहाँ तुरन्त पानि दऽ दियौ। तऽ हम जाहिमे टमाटर पीस कऽ रखने छलहुँ ओही कटोरीमे लगभग 1 कप पानि दऽ कऽ एहिमे धऽ देलियै यऽ। ग्रेवी जे छै से अहाँ अपना हिसाबसँ पातरो राखि सकै छी। हम बहुत ज्यादा ग्रेवी पातर नहि राखब, कनि आओर पानि दऽ कऽ लगभग आधा गिलास पानि दऽ कऽ हम एकरा ग्रेवी बना देलियै। आब जे छै से एकरा पूरा मिला दै छियै। ओहिके बाद जे छै से एकरा कनि काल झाँपिके छोड़ि देबै। एहिमे सबसँ पहिले कश्मीरी लाल मिर्च पाउडर दऽ दै छियै। बादमे एहि दुआरे देलियै कश्मीरी लाल मिर्च पाउडर ताकि जे छै से एकर कलर बहुत बढ़िआँ निखरिके आयत। अहाँ देख लिअ जे बादमे देलासँ की होइ छै जे एक हल्दीके कलर जे छै से बहुत बढ़िआँ फैलल रहै छै। ओहिके बाद जे लाल मिर्च पाउडर दै छियै ने, कश्मीरी लाल मिर्च पाउडर, बहुत बढ़िआँ आबै छै। आब एहिमे हल्का हल्का उबाल आबि गेलैए तऽ भाँटा जे छै से सब हम ओहिमे धऽ दै छियै आ हल्का हल्का हाथसँ चला लेब। जखन भाँटा देबै ने तऽ बहुत ज्यादा जल्दी जल्दीमे नहि चलेबै ताकि भाँटा टूटि नहि जाय। हालाँकि फ्राइ भेल छै, टूटयवला नहि छै, लेकिन तैयो हल्के हल्के हाथसँ चला कऽ एकरा झाँपि कऽ छोड़ि देबै। आब जे छै से गैसके बन्द करऽके टाइम भऽ गेलैए, बिल्कुल उबाल आबि गेलैए। तऽ भाँटा देलाके 2-3 मिनट बाद जे छै से उबलऽके बाद बन्द कऽ देबै आ धनिया पत्ता दऽ दै छियै आ एकरा हम सर्व कऽ कऽ देखायब जे बहुत बढ़िआँ टेस्टी बनि कऽ तैयार भेल हन। देखियौ, आ धनिया पत्ता देलाके बाद जे छै से 2-3 मिनटके लेल झाँपि देबै ताकि एहिमे जे छै धनिया पत्ताके फ्लेवर बढ़िआँ जकाँ आबि जाय। एकरा सर्व कऽ कऽ हम देखा रहल छी। देखियौ कतेक बढ़िआँ लागै छै। अपना घरमे एक बेर ट्राइ कऽ कऽ जरूर देखब, बढ़िआँ लागत।